फेरसँ स्वागत अछि खीरपूरी म्यूजिक एंड कॉमेडीमे। तऽ आइ फेर वीडियो शूट भेलै आओर फेर लाइव एलहुँ। किछु लोकके फरमाइश छलै फेर दोबारा लाइव अबैके लेल, ताहि दुआरे फेरसँ लाइव एलहुँ। हाय कऽ दियौ सब गोटे के। नमस्कार, प्रणाम। ई सिंगर कविता जी छथिन आ ई दिल जले हमर शशि परदेसी। आ हैया देखै छियै घोलटनिया पलटनिया इएह छियै। प्रणाम प्रणाम। ई पलटनिया भेल आ घोलटनिया के अखन वीडियो से बाहर केने छियै, अखन रेस्ट में देने छियै। और हमर नाम है नया रखल गेल। नया नाम राखल गेल हन नेरहा। नेरहा। मकई के नेरहा जे होइया। अच्छा। तऽ नेरहा नाम राखल गेलै हन। तऽ अमर दा तऽ नेरहा नहि संग में छला, लेकिन आबे वाला वीडियो में नेरहा हमरा रहत। संग में हमेशा नेरहा रहत। अच्छा, एगो। हाँ, एगो नेरहा। एगो नेरहा हर समय रहत। और आइ जे छै फेर वीडियो उडियो बनेलियै हन, तऽ आइ भऽ सकैए तऽ शाममे जे छै 6-7 बजेके लमसम या ओहिसँ पहिले एकटा वीडियो सोचै छियै एडिट कऽ के दऽ दियै। मगर जरूर देखब एगो वीडियो। हाँ। अगर अगर आइ अगर लेट सेट के वजह से अगर नहीं भए पाबे तऽ काल्हि तऽ निश्चिन्ते एबे टा करब। सुबह में। गुड बाबा जी। के के म्यूजिक कहै छथिन सुपर भाई, धन्यवाद। महेश जी कहै छथि गुड भाई, thank you Mahesh ji. हे गुड मॉर्निंग। आब कविता जी छथिन जे नया कलाकार के रूप में एलखिन, सिंगर छथिन। कविता जी किछु कहऽ चाहै छियै? कहियौ दर्शक सबसे, अगर किछु कहऽ चाहै छियै तऽ कहियौ। हम मोछ कटेलियै, दाढ़ी कटेलियै। हँ, तऽ आइ देखै छी हैवान जकाँ लगै छलै देखैमे, तऽ जाके जे छै सैलूनमे मोछ दाढ़ी कटवा देलियै। तैयो तऽ कारिये छै। मनोज जी कहै छथि सुपर मामू। अच्छा मनोज भांजा। हँ, की हाल चाल छै यौ? चलू ठीके मनोज ठाक छै। केना हौ? देखै छियै मनोज माछ लाइव ताछ आयल आर छै। पकड़ा गेला। हे देखियौ केना लगै छै डकैत जकाँ, देखियौ तऽ। हमरो एनाहिते रहै कतौ। नहि यौ, डकैत जकाँ नहि लगै छै, एगो शौखे हमरा छै। शौखे तोहर भारी छौ। हेरो तू सब हमर इज्जत प्रतिष्ठा कमा देलही मोछ दाढ़ी राखि के, इएह दुआरे 14 गो कुटुम्ब घुरि के गेलै, 15 मे घुरि के चलि गेलै आइ। जेतै हमर हमरा शौख। हिसाब से तऽ 30 गो घुरि के जाय तऽ कोई फर्क नहि छै, और मन में खुशिये हेतै। हे तू हमरा सबटा नाक टीक कटबा ने दे, फैल से रही है तब। नाक ठीक हमरा छै, तोरो छौ। एन के निराला यादव फिल्म्स मस्त भाई, धन्यवाद एन के जी। अजुका वीडियो में केहन लगल अहाँ लोकनि और सबके? अजुका वीडियो अखन एलै हन नहि, आबि रहल छै। अच्छा। अखन एडिट करबै ओहि वीडियो के, अखन तऽ शूट खतम केलियै हन। कविता जी किछु कहबै अहाँ? कहियौ अहाँ तऽ ने। बहुत शर्मा रहल छियै। अहाँ तऽ बहुते नीक लगै छियै ने। खूबसूरत। नया छथिन ने, ताहि लऽ कऽ सबके दिक्कत हेतै। हँ रे पीछा रह। मुराद खान हेलो भाई, हेलो हाय have you. Excuse me. I love you. कहियौ ने ये। ओ खान डीजे मधेपुर, खान जी की हाल चाल? ठीक ठाक छै। खान डीजे मधेपुर लाइव में सेहो आबि गेलखिन। खैर खान डीजे तऽ फेमस छथिन। लक्ष्मीपुर चौक हाँ। पर, लक्ष्मीपुर चौक पर। नहीं नहीं, बस स्टैंड गांधी में। चौक पर। एना कर हमरा नाक में घुसि गेल दुनूटा। कविता जी के एकटा वीडियो आबि जायत शाम में, जे एते नटीन छै देखै अखन सीधा साधा लगै भोला भाला। हाँ। एते नटीन छै। नटीन नहि छियै। बौआ हमर बाटी ला तऽ कटोरी कतऽ गेलै? हरिया फेकै नहि। कटोरी आनि के दही। बाटी ला ई तऽ हम अहाँके अहाँ सबके सबूत देखाबै छी, अहाँ एते रहबै। हे देखियौ बाटी, देखियौ, हे देखियौ कटोरी के शकल देखियौ। देखै छियै? हमर नाम नहि कहियक। ई दुनूटा मिल के हमरा एक कटोरी में भीख मंगवेलक हन आइ, बुझलियै? और भऽ सकैए तऽ वएह वीडियो हम डालि देब अहाँ सबके बीच। कहू तऽ। यौ खाना खाइ जेबै तऽ चलू, हम जाइ छी खाना एहि कटोरी से भीख मंगवेलकै। ई तऽ हमर हैया ई छलै एकटा से नाक टीक कटै से बचा लेलक, इज्जत बचा लेलक। हम बुझलियै? नहि तऽ भीख मंगबैते पूरा गाम। छोटका भाई छियै बीरी दास के। हाँ, कुश कुमार यादव मस्त यऽ कुश जी, चलू धन्यवाद अहाँके। गोर लगै छी अहाँ लोकनि सबके हम। भऽ सकै छै कान अगिला पकड़ि वीडियो कऽ। मे आबैके कोशिश करबै अहाँ। हे देखियौ ये हमर प्रिंस प्रिया जी। लव कुश जी से हम कुछ कहै लए चाहै छी। ले कुश जी अपने से किछु कहै लए चाहैया अजय कुश जी। जी अहाँ अगर हमरा चिन्है चिन्है तऽ हेबे करै छी, मतलब अगर ई आवाज सुनैत हियै तऽ अखन दरभंगामे छै। हाँ हाँ। हाँ, तऽ दरभंगा से कहिया आयब ई कॉन्टैक्ट करब हमरा से, कियाकि हम 28 तारीख के चलि जायब, मिलै के कोशिश करबै से पहिले। हम इएह कहै लए चाहै छी अहाँ। बाबा आपका आवाज बहुत सुंदर। धन्यवाद महेश यादव जी। धन्यवाद। अपना सबके शुक्रिया अदा करऽ चाहै छी, हमारा बाजल नीक लागल। कुशी कहै छथि जी ओके। कुश जी अहूँके बधाई दै छी जे दोस्त के लड़का भेल, दोस्त के नहि दोस्तिनी के लड़का भेल। अरे तब तऽ कुश जी घर पर भोज खिएते बुझाइए बोला कऽ। बोला। लेकिन भोज खाइ खान डीजे जी कहै छथिन गजब। गजब गजब। Thanks Khan जी। खाना भेलो। कविता जी किछु कहबै तऽ कहियौ। कहियौ अहाँ तऽ भोग तानि कऽ। अहाँ तऽ ठीके मे तखन नटिन जकाँ करै रहियै, बाटी लगा कऽ हमरा भीख मंगवा देलियै, लेकिन हिनका सबके किछु कहबो नहि तखन करै एते छी। नटिन छलै जे हम माथा पिटियै जे हमरा भविष्य मे की भए गेलै ओहि रोल मे। हैं? आ हमरा और ई सोचियै जे आबै वाला दिन मे ने एहने आबि जाय। आ हमरा कते मारलकै से मालूम या ना, ई हाँ। बाल पकड़ के। अच्छा से हैया एकरा खूब मारि लगलै ओझका वीडियो मे। कामे तेहन करै छलै तऽ मारि नहि खेतै। हाँ, हेबे देखियौ नटिन के असलियत। देखलियै? देखियौ। एकरे कहै छै जे की कहै छै मन भौकी जे छै से मन भौकी पुतौ। ना जे नहि बजा ओकर बड़ डर मानी। हाँ जे नहि बाजा तकर डर मानी। देखलियै? अरे हम मूड़ी पर से हट ने रे, सबटा हुलकी मारै छी। देखियौ ने जेना लगै छै पहिले बेरी सब एबे केलै, जाइ छी केना आब हुलकी हम, मारै छै। भूख लागि गेल बहुत एते। हमरा भूत नहि लगल ये। तऽ ओना 4 बाजे वाला छै, 3:45 भऽ गेलै और कविता जी के दै ला जा पड़तै। हम रोल कतऽ बजाब बिरयानी बम भेजब बिरयानी। सर यौ हमसब तऽ बिरयानी तिरयानी नहि खाइ छी जे कहब, तैयो एकटा और अहाँके हम बिरयानी वाला गीत कहि दै छी, चलू सुनिए लिअ। हे गई दिल देलियो प्यार के निशानी बुझ के, हाँ निशानी बुझ के। हे कैमरा के हिलबै छै? हे गई दिल देलियो प्यार के निशानी बुझ के, आ तू तऽ खा गेलही छौड़ी बिरयानी बुझ के, देखिए। तू तऽ खा गेलही छौड़ी बिरयानी बुझ के। देखियौ ए बुढ़वा के जवानी केना प्रगट छै देखियौ। हमरा आर के एहन एहन गाना नहि होइ छै, देखियौ कतऽ एहन गाना छुपे नहि छलै। की कहै छै, करबै? दिल देलियौ खा गेलौ विज्ञानी समझि कऽ। जी सर आइ प्रहलाद जी नहि एलखिन, महेश जी प्रहलाद जी आइ नहि एलखिन, कोनो काममे बिजी छलखिन झिंगबा गिदराहीमे, ताहि लऽ के हम फोन केलियै 3 बेर 4 बेर, कहलियै आउ अहूँके एकटा रोल बाँकी यऽ, तऽ प्रहलाद जीके रोलके वजहसँ हम एकटा वीडियो कैंसिल कऽ देलियै जे लड़का लड़कीके देखैवला वीडियो पार्ट 1 बनलै, पार्ट 3 बनि गेलै आओर पार्ट 2 बनै लए बाँकी छै। तऽ प्रहलाद जी औतै तबे पार्ट 2 बनतै। आ प्रहलाद जीके देखबै हम केहन रोल दै छियै, नहि हम ओकरासँ चूल्हा चौका निपेलियै अङ्गना घर, तऽ फेर कहू हमर फेर नाम कथी बीड़ी कहना दास। रहै? कहना छला कि बुढ़वा कहैयो। बुढ़वा हाँ। बीड़ी दास कहना रहै। हमर नाम नहि, नहि हम तोरा मौगी के मार मरबेलियो तऽ फेर हमरो नाम नहि बीड़ी दास। आ बीड़ी देखी पी के। तू या कनि घर पर अरे कथी बुझाइ छौ, बपहिया छियौ, डंगा कऽ रख देबै। क्यों नहि ल? आ आइ हमारा बाबू दादा सबके नाम की राखल गेलै मालूम यऽ? दादाजी के नाम जामुन दास, बाबा के नाम जामुन दास, आ बाबू के नाम काल्हि धोलियै अखन तक गीले। कटहर दास, आ हमर नाम बीड़ी दास। एहि दुआरे हमर बाबा 52 बीघामे जामुनके खेती करै छलै तऽ जामुन दास नाम राखि देलकै। ओ जामुन उपटा कऽ हमर बाबू की केलकै, कटहर रोपि देलकै, तऽ बाबूके नाम कटहर दास। हम कहलियै बाबूके निशानी हम नहि मिटऽ देबै, आखिर ओहि कटहर पत्ताके बीड़ी बना बना के बेचै छियै तऽ हमर नाम बीड़ी दास। पीबै छियै बुझलियै? हम। जकरा लोक कहै छै औकात फिल्टर, जकरा छै औकात सेहो पियै छै, जकरा नहि छै सेहो पियै छै। आ ई वीडियो रियली वाला छियै यौ, मत रियल वीडियो छियै, हमरा साथ ओनाहिते भेल। बहिन जो कोई बियाहे नहि करै छै हमरा से। देखियौ तऽ ए थुथुन महा यार, के करतै एकरा से? एते बेकार तऽ नहि छियै, देखियौ यौ, देखियौ तऽ एते बेकार छियै हम, हमरा से कोई बियाहे नहि करै छै यार। भाग एतऽ से, बियाह शादी के गप करै छै भाग। कुमारे लगे मरऽ पड़तै। अरे हमर भेलै लगन खत्म छै, जो ना आब तू भाग ना। और अना घुमा, एकरा से कोई बियाहे नहि करै छै, हमरा से करै छै तऽ हम करबे नहि करै छी। बताउ ककरो मिलै नहि छै, आ ककरो मिलै छै तऽ करै नहि। छोड़बे नहि, छोड़िए दै छै। चलू हमर हाथो थर थरा गेल, 10 मिनट होइवला छै, आब इएहके साथमे विदा लै छी। टाइम बहुत भऽ गेलै, जाइ कि हमहूँ कनि आइ ओते नीक जकाँ मेकअप तेकअप केनैयो नहि रहियै। बाय सर जी, कुश कुमार जी कहै छथि बाय। तऽ मेकअप तेकअप नहि केने रहियै बेसी, तऽ उएहके साथमे आब हमहूँ विदा लै छी। कनि मुँह कान फलहारबै आओर दाँतो। जेबै कनि हिनका दै लए जाय पड़तै। ठीक छै, ठीक छै, सब गोटेके बाय बाय। हमहूँ सब बाय बाय। बाय। हमहूँ बाय।